नमस्ते, हम अंजलि कुमारी मैथिली संगम गीता मल्लिक के चैनल में अहाँ सबके स्वागत करै छी। आइ हम अहाँ सबके छठ परमेश्वरी के कथा सुनावल जा रहल छी, तऽ सब कोई मोन लगा कऽ सुनब। दीनानाथ सब दिन भोरे स्नान करैत, सबसँ पहिने स्नान करैत आ पहिने जल मांगैत। किछु दिन बाद छठ परमेश्वरी सेहो भोरे नहाय लगली आ दीनानाथसँ पहिने जल भांगैत। दीनानाथ देखलखिन जे हमरोसँ पहिने के जल भांगैत अछि। सबसँ पहिले हम जल भांगैत छलहुँ, आब हमरोसँ पहिले जल भांगैत अछि। एहि दिन दुनू गोटा एक ही समय में पहुँचला। दीनानाथ कहलखिन, जे सब दिन पहिले हम जल भांगैत छलहुँ, आब अहाँ हमरोसँ पहिले जल भांगैत छी। की मनोकामना अछि से कहू। हमरा मन में अछि जे दीनानाथ सन बड़ होइत, तैं सब दिन पहिले जल भांगैत छी। अहाँ कथी लेल पहिले जल भांगैत छलहुँ? हम चाहैत छी जे छठ परमेश्वरी सन कन्या होइत। ओहिठाम दुनू गोटा विवाह केलनि। दीनानाथ के एकटा माय छलखिन, बहुत बूढ़ आ किछु नहि बुझैत छलाह। हुनका पुतहुसँ कहियो नहि पटलनि। तखन छठ परमेश्वरी दू आंगन में भिन्न भिन्न रहऽ लगलाह। पुतहु तऽ बुधियार छली, अपन असरफी भजा भजा कऽ दाना खरीदैत छली आ रान्हि पका कऽ खाइत छली। माय के किछु नहि बुझल छलनि तथा ज्ञान नहि छलनि, तैं ओ असरफी के खापर में भूजि कऽ उखड़ में कुटि कऽ हाथ में लैत आ फाँकि जाइत। ओहिसँ पेट तऽ नहि भरनि, तखन कहथिन, की खाओ सूर्या पुता के लू खाओ। ई बात पुतहु के लागि जानि। ओ दीनानाथसँ कहथिन जे अहाँक माय अहाँके गारि शराप दैत छथि, कहैत छथि जे की खाओ सूर्या पुता के लू खाओ। आधा असरफी बाँटि कऽ दैत छियनि, तैयो पेट नहि भरैत छनि। दीनानाथ कहलखिन, माय नहि बुझै आबैत छनि, तैं ओकर शराप हमरा नहि पड़त। तैयो हम जाइत छी मायसँ परीक्षा लेब, कोना हमरा गारि शराप दैत छथि। एक दिन दीनानाथ भेष बदल कऽ गेला माता राम भिक्षा दिअ। देखलखिन माय असरफी खापर में भूजैत आ उखड़ में कुटि कऽ तरहत्थी में लऽ कऽ फाँकैत। कहलखिन, की दियौ सूर्या पुता के ली दियौ। तऽ दीनानाथ कहलखिन, नहि किछु देबत तऽ सूर्या पुता के खड़ाम दऽ दिअ। बुढ़िया झट द खड़ाम नुका लेलनि। कहलथिन जे बड़ सुख देखुन, सूर्या पुता के खड़ाम मांगैत अछि, ई तोरा नहि देबो। तखन कहलखिन, हमरा सूर्या पुता के सटका हमरा दऽ दिअ। बुढ़िया झट द सटका कलेजा में नुका लेलनि। कहलखिन जे बाबू आ तऽ ओकर सटका खड़ाम किछु नहि देबो, चलि जो एतऽसँ। दीनानाथ घर आबि कऽ कहलखिन जे ओ हमरा श्राप नहि दैत छथि, हुनका बुझि नहि आबैत छनि। ओ असरफी के भूजि उखड़ में कुटि आ फाँकि जाइत छथि, ओहिसँ हुनका पेट नहि भरैतनि। तैं अहाँ हमर माय के साझी कऽ लिअ। माय गारि नहि पड़ैत छनि, ओ मोनसँ गारि नहि दैत छनि। हुनका तकलीफ होइत छनि, तऽ ओहि दिनसँ जे छै से माय के राखऽ लगली, अपने संग खुआबैत पियाबैत सेवा करे लगली। तखन माय आशीर्वाद देलखिन, जाओ अहाँ दुनू के कार्तिक मास में षष्ठी सप्तमी कऽ छठि पाबनि मनेबे करत, ओकर मनोकामना अहाँ दुनू पूरा करब। ओहि दिनसँ छठ पाबनि भेल, सबके ऊपर छठ मैया प्रसन्न रहती। अब छठ के लेल जे छै से दोसर कथा सेहो प्रचलित छै। आब हम अहाँके एगो और कथा सुनावल जा रहल छी। एकटा दू बहिन छलखिन हेँ, एगो के नाम कार्तिक छलनि हेँ, एगो के नाम अगहनी छलनि हेँ। कार्तिकी बहुत गरीब छलखिन हैं और अगहनी बहुत धनिक छलखिन हैं। अगहनी के आंगन में काम करैत, कुटाउन चुराउन कर आनैत, तखन कोनो तरह धिया पुता के पालथी। कार्तिक मास आयल, छठ पाबनि रहे। कार्तिक अगहनी के अंगना काज धंधा केलनि आ नहि खेलनि। खरना दिन भरि दिन काज केलनि, आब काल कोनो तरह धिया पुता के पालैत। कार्तिक मास आयल, छठ पाबनि रहनि। कार्तिक अगहनी के अंगना काज धंधा केलनि आ नहि खेलनि। खरना दिन भरि दिन काज केलनि, आब काल कखन कहलखिन गे बहिन, जे देबे से दे, आब हम जाइ छी खरना करब। अगहनी कहलखिन जे गे बहिन, जो कहुना ओरियान कऽ ले, आइ हमरा हाथक छुट्टी नहि अछि। कार्तिकी आबि बैस गेली आ कानय लगली, केहन हमर बहिन अछि जे भरि दिन खटाओलक आ किछु नहि देलक। कथीसँ खरना करब, ओछाय भऽ कानय लगली। फेर बैसल बैसल फुरेलनि कि की करू से नहि, बेल तोड़ि कऽ लऽ आनै छी,
उसीन कऽ नैवेद्य दऽ देबै आ खरना करब। बेल तोड़ि कऽ अनलनि, ओकरा फोड़ि कऽ तौलमे धऽ कऽ उसलनि, उधिया कऽ फेंकल। फेन चूल्हा पाछूमे खसलनि। जखन भऽ गेलै तखन उतारि कऽ नैवेद्य देलनि। अपनो खरना केलनि। नैवेद्य उठाइ गेली तऽ देखली सब नैवेद्य सोना भऽ गेल। चूल्हा पाछूक जतेक फेन छल से असरफी भऽ गेल। मोन खुश भेलनि। भरि राति काटल। भोर भेल। कार्तिकी उठि कऽ कनिक सोना बजा कऽ सामान किनलनि। धियापुता सबके कपड़ा किनलनि। सब चीज बढ़िआँ जकाँ पाबनि ओरियानके भेलनि। इम्हर अगहनी आहर पहर ताकलनि जे काल्हिके ओकरा किछु नहि देलनि तऽ कोना खरना केलनि। अखन तक नहि आयल, पाबनि कोना करत, जा कऽ देखिए। ओकरा अङ्गना गेलथि, देखलहुँ सब कोइ खुशी खुशी पाबनि कऽ रहल छल। कपड़ा लत्ता पसरल, पकवान पाकि रहल छलै। ई देख कऽ पुछलखिन, काल्हि नहि देलियौ तऽ खरना केना केला? भोरसँ ताकि एलियौ से आब आयत तब आयत, तेँ देखै एलियौ से कोना पाबनि करितै। कतऽसँ एलहु ई सब? कार्तिकी कहलखिन, कतऽसँ आयत? भरि दिन जान जी लगा कऽ काज केलहुँ, जे देत तऽ खरना करब। तू नहि देलैं तऽ आबि कऽ ओछाइ भऽ कऽ अनलहुँ। भगवान फुरा देलखिन तऽ बेल तोड़ि कऽ अनलहुँ, ओकरे उसीन कऽ नैवेद्य देलियै आ खरना केलियै। ओकरे फेन सोना असरफी भऽ गेलै। ओहिके भजा कऽ सब चीज करैत छी तऽ कथी लेल जाउ? अगहनीके लोभ लागि गेलनि। कहलखिन जे एहि बेर तऽ आब भऽ गेल, आगू साल हमहूँ अहिना करब। साल लागि गेल। पाबनि फेर शुरू भेल। अगहनी रस्ता ताकि रहल छली। खरना दिन ओहो बेल तोड़ि कऽ उसीन कऽ नैवेद्य देलनि। जतेक जे छलनि से जरि कऽ खाक भऽ गेलनि। कार्तिकी अन्न धन भऽ गेलनि। जेहन कार्तिकीके भेल तेहन सबके होय, जेहन अगहनीके भेल तेहन ककरो नहि होय। ई तऽ भेल दोसर कथा। आब एहि लागल एगो और कथा प्रचलित छै, सेहो अहाँ सबके हम सुनाओल जा रहल छी, तऽ ध्यानसँ सुनू। एक गोट बुढ़िया छल। ओकर एक गोट पुतहु छलैक। ओ बूढ़ी पुतहुके बहुत दुख दैत छल। ओ ककरो कोनो चीज नहि दैत छल। बुढ़ियाके कुसियारके खेत छल। ओ अपने ओगरैत छल। छठि पाबनि छलै। बुढ़िया गेल खरना करक लेल। घर पुतहुके कहलक जे सब अतौ, खेत पर ऊख मांगऽ, ककरो नहि दिहे। खेत पर बैस देखैत रहिए, जे कोई तोड़ो नहि। पुतहु खेत पर बैसल, जे कोई मांगऽ आबै सबके बाँटि देलथि। खरनो दिन साँझ कऽ अर्घ दिन छठि परमेश्वरी एलखिन। कहलखिन, मांग की मंगबै? हम की मांगब? हमरा तऽ पियर दिअ। पुतहुके देहसँ सर तक सोनसँ सवारन छाड़ि गेल। बुढ़िया पुछलक, के ई तोरा के देलकौ? कहाँसँ आनले? तऽ पुतहु कहलकै जे अहाँ कहने रहिए कुसियार ककरो नहीं दिया, हम सबके बाँटि देले। ए पाबनि छलै ते छठि परमेश्वरी कहलखिन जे मांगबै की मांग? तऽ हम कहलिए जे पियर लेब, तै सोना सुवर्ण भऽ गेल। बुढ़ियाके मोनमे लालच आबि गेलै। बुढ़िया कहलकै जे आगू हमहूँ बाँटब। साल भरि बीतल, पाबनि आयल। बुढ़िया अपने गेल खेत पर, जे कोई मांगै से सबके जे छै से कुसियार दैत गेल। साँझमे छठि परमेश्वरी एलखिन। कहलखिन जे मांग बुढ़िया, की मंगबै? बुढ़िया रस्ता ताकि रहल छल। कहलक जे हम उज्जर लेब। सौंसे देह उज्जर भऽ गेलनि, चरक चापर फूटि गेलनि। जेहन बुढ़ियाके भेल तेहन ककरो नहि होय, जेहन पुतहुके भेल तेहन सबके होय। अहाँ सबके विश्वास है जे अहाँ सबके ई कथा नीक लागत, और अगर कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। चैनलके नाम छै मैथिली संगम। धन्यवाद।